जय गंगे हर हर महादेव, जय गंगे पापोद्धारिणी गंगे। और हमरा सब एखन मिथिलाक द्वार, जकरा हमरा सब सिमरियाके रूपमे जनैत छी, हमरा सभक जे मोक्ष प्रदायिनी गंगा छथि, अर्थात उत्तरवाहिनी गंगा, सिमरियामे छी हमरा सब। और सिमरियाके ई प्रतीकात्मक राजेंद्र पुल जे अपने सब देख रहल छियै। और सिमरिया अयबाक पाछाँ जे विशेष कारण ई जे बृहस्पति दिन बिहारके जे जल संसाधन मंत्री छथि संजय कुमार झा, ओ एहि बातके सदनमे घोषणा कयलनि। जे विधान पार्षद छथि सर्वेश कुमार, हुनकर एकटा सवाल, ओहि सवालके जवाबमे संजय कुमार झा घोषणा कयलनि कि हरिद्वारमे जाहि तरहसँ जे छै से हरकी पौड़ी छै, तऽ हरकी पौड़ीसँ एहि क्षेत्रके नीक आओर स्वरूपमे जे छै से विस्तार कयल जेतै। कतेको दिनसँ प्रायः जे छै से एहिपर हम रिपोर्टिंग करैत रहलहुँ हेँ, चाहे ओ एखुनका जे वर्तमान एठुनका सांसद छथि आओर केन्द्रीय मंत्री छथि गिरिराज सिंह, तिनकासँ सवाल जवाब केने रहियनि एहि विषयपर, लगातार मांग करैत रहलहुँ। पूर्वके जे उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद, हुनकासँ एहि विषयमे बातचीत केने छलहुँ। 2016मे हमरा सब संजय झाजीसँ स्वयं एहि बातके पुछने रहियनि जे सिमरियाके हमसब कहिया विकसित होइत देख सकैत छियै। तऽ बिहार सरकारके ई एकटा ऐतिहासिक निर्णय छै आओर खास कऽ सम्पूर्ण मिथिलाके लेल ई एकटा गौरवान्वित करैवला विषय छै। एहि दुआरे जे हमरा सब जे कोनो नीक काज होइत अछि, अर्थात कही जे छठियारीसँ लऽ कऽ कटिहारी धरि सनातनमे मैथिलके जे कोनो काज होइत छै से बिना सिमरियाके पूर्ण नहि होइत छै। भगवती गाड़ब तऽ एहिठामसँ माटि लऽ जायब, उपनयन मूड़न हेतै तऽ गङ्गाजल एहिठामसँ लऽ जायब, कोनो श्राद्ध कर्म हेतै तऽ एहिठामसँ गङ्गाजल लऽ जायब। जिनका हमसभ एहिठाम गङ्गा लाभ नहि करा सकै छियनि, नहि भऽ पबैत छै, तिनकर अस्थि कमसँ कम मैथिल जे छै से इएह उत्तरवाहिनी गङ्गा अर्थात सिमरियामे अबै छथि विसर्जन करैके लेल। तऽ सिमरियाके की महत्व छै? आओर बहुत पूर्वमे जे छै से सौभाग्य मिथिलामे जखन हमसभ रही तखन एकटा बृहत रिपोर्टिंग एहिपर केने रही। आओर ई जे लोकसभ छथि, जे शास्त्रके जानकार छथि, हुनका लोकनिक कथन छनि जे समुद्र मन्थन एतहिए भेल छलै, बासुकी नाग एतहिए छथि, मन्दार पर्वत एतहिए छथि, समुद्र मन्थन एतहिए भेल रहै, अमृत कलश जे छै से अमृत कलश एतहिएसँ निकलल रहै, एहिसभ चीज छै। मुदा एखन बात करी हमरा सब बिहार सरकारके जे ई निर्णय छै, अद्वितीय निर्णय, एहिठाम 6 लेन पुलके निर्माण भऽ रहल छै आओर ई उत्तरके भाग जे छै, उत्तरवारी कातमे एहिठाम अहाँके 550 मीटरके ई हरकी पौड़ी टाइपके जे छै से एहन तरहक एहिठाम सीढ़ीके निर्माण कयल जेतै, जाहिमे गंगा आरतीके से विधिवत व्यवस्था कयल जेतै, महिला सबके कपड़ा बदलबाक जे चेंजिंग रूम छनि से, शौचालयके, अत्याधुनिक शौचालयके व्यवस्था सहित तमाम तरहक चीजके एहिठाम उकेरल जेतै, एहिठाम एकरा जमीन पर उतारल जेतै। दक्षिणके अगर हमरा सब बात करी तऽ दक्षिणमे जे जगह छै ताहिमे मोक्षधाम अर्थात शवदाहके सेहो बनेबाक प्रावधान छै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा ऐतिहासिक निर्णय छै आओर एहि निर्णयके लेल जल संसाधन मंत्रालय, जल संसाधन विभाग आओर बिहार सरकारके जतेक प्रशंसा हेबाक चाही ओ कम छै। जखन मोदीजी सत्तामे आयल रहथि तखन नमामि गंगे प्रोजेक्ट चलल रहै आओर केन्द्रीय स्तरके जे छै से ओ प्रोजेक्ट छै। आओर गंगा ई राष्ट्रीय नदी, हमरा सभक जे छै से देशके सबसँ पैघ नदी, आओर एहि नदीमे जे कोनो काज छलैए, ई वस्तुतः ई काज जे छै से नमामि गंगेके तहत हेबाक चाही छलै। एकरा आओर विराट रूप देल जा सकैत छलै। चूँकि एहिठुनका जे सांसद गिरिराज सिंह छथि, हुनका हिन्दू हृदय सम्राट कहल जाइत छनि, तऽ ई गिरिराज सिंहके सेहो काज छलनि हेँ जे एहिपर आओर, चूँकि हुनकर ई गृह जिला छनि, एहिपर हमरा सब बातो केने रही जे बृहत्तर रूपसँ जे छै से एहिठाम काज कयल जैतै। नमामि गंगेके बहुत रास फंड छै, ओहि फंडसँ जे छै से एहिठाम काज भऽ सकैत छलैए। हालाँकि ठीक छै, बिहार सरकार जे दिलेरी देखेलथि हेँ ताहिमे गिरिराजो सिंह सबके आबिकऽ आओर खास कऽ केन्द्रीय सरकारके, प्रधानमंत्री नरेन्द्र मोदीके जे छै से एहिमे आओर दिलचस्पी देखेबाक चाही, कियाकि माँ गंगाके जे किछु केन्द्र छनि, जाहिमे सिमरिया मिथिलाके एकटा बहुत पैघ केन्द्र छै। अगर हम बनारसके बात करी तऽ बनारस एकटा बड़ पैघ केन्द्र, तकरा बाद हरिद्वारके अगर हमरा सब बात करी, ऋषिकेशके बात करी, तऽ ई अलग अलग जे केन्द्र छै तऽ ओहि केन्द्र सबमे ई एकटा बहुत जबरदस्त जगह छै आओर एहि जगहके विकास सेहो ओहने तरहक विकास हेबाक हेबाक चाही छलै आओर धन्यवादके पात्र छथि कमसँ कम एहि एहि मुद्दापर नीतीश कुमार जे बिहारके मुख्यमंत्री छथि आओर खास कऽ जल संसाधन मंत्री संजय कुमार झा जे अद्वितीय काज सब जल संसाधन विभागके लेल कऽ रहल छथि। तऽ ई एकटा उत्कृष्ट जे छै से हमरा सब देख रहल छी। आओर एहिठाम रिपोर्टिंगके दरमियान किछु जे छै सभटा तऽ मैथिले सब छथि, सभटा मिथिले क्षेत्रके छथि आओर बातचीत सेहो कऽ रहल छथि जे तऽ इहो सब उम्हरेसँ आयल छथि, अपने क्षेत्रके लोकसभ छथि आओर सभटा तऽ अपने सब एहिठाम जुटैत छी। तऽ एकटा अद्वितीय निर्णय भेलैए आओर एहि निर्णयके जे डी पी आर छै से तैयार भऽ गेल छै। भोरेमे अबै छलहुँ हेँ तऽ संजय जी सँ हमरा बात भेल, बहुत काल फोनपर बात भेल छलए, जे प्रसन्नता जतेलथि आओर कहलखिन जे सरकारके जे एस्टिमेटेड जे बजट छै ओहि बजटसँ बेसियो अगर लगतै तऽ आउट ऑफ the box जाकऽ जे छै से एहि काजके कयल जेतै। आओर संजय जीसँ हमरा एहि भोरमे बात होइत छल, बहुत देर तक फोनपर बात भेल एहि विषयके लऽ कऽ, बड़ा प्रसन्न छलाह आओर कहलथि जे बिहार सरकार आओर जल संसाधन मंत्रालय आउट ऑफ the box जाकऽ जे छै से एहि परियोजनाके स्वीकृति देबाक लेल, एकरा आओर सुन्दर बनेबाक लेल जे छै से काज करतै, कोनो कसर जे छै से एहिमे नहि छोड़तै। तऽ ई एकटा अद्भुत सन न्यूज छै आओर एहि न्यूजके लेल बहुत प्रशंसा हेबाक चाही राज्य सरकारके आओर हम केन्द्र सरकारसँ सेहो आग्रह करबनि, कारण एहिठामसँ जे एखन एकटा नया पर्यटनके रूपमे जे हमरा सब देखै छियै जे शिपके एहिठामसँ आवाजाही शुरू भेलैए तऽ ओकर मार्ग सेहो सिमरियाके बीचेसँ जाइत छै, गंगा इएह रास्ता होइत छै। तऽ ओहि स्तरपर सेहो एहि क्षेत्रके अगर डेवलप कयल जाय केन्द्र सरकारके तरफसँ, राज्य सरकार तऽ लगले छै, केन्द्रीय बजट अगर एहिठाम नमामि गंगेके तहत अगर सिमरियामे अबैत छै तऽ ई सम्पूर्ण मिथिलाके लेल एकटा बहुत बड़का जे छै से तोहफा हेतै, सौगात हेतै, ई एकटा बहुत बड़का की कहि सकै छी उपहार हेतै। तऽ धन्यवाद हमरा सब जे छै से बिहार सरकारके दऽ रहल छी एहिठाम आओर खास कऽ मिथिलाके तऽ ई कहबे केलहुँ हेँ जे ई आस्थाके शुरुआत एहिठामसँ होइ छै। हमरा सब छठिहारीसँ लऽ कऽ कटिहारी तक चाहे कोनो जाति कोनो व्यवस्थामे होइ, जँ सनातनी छी, जँ मैथिल छी तऽ हमरा सबके एहिसँ पैघ आओर कोनो मोक्ष द्वार हमरा सबके नहि भेटैत अछि। हमसब सतत एहिठाम अबैत छी आओर माँ गङ्गाके कोरामे हमरा सब कने काल अपना आपके समर्पित करबाक, अपना आपके एहिठाम सुरक्षित करबाक, सुसज्जित करबाक, व्यवस्थित करबाक हमरा सब कोशिश करैत छी। तऽ ई अद्भुत सन न्यूज़ छै आओर एहि न्यूज़के सङ्गे अपने लोकनिके एतऽ छोड़ने जा रहल छी आओर उम्मीद करै छी जे अबैवला समयमे जहिना ई पुलके काज बड़ा तेजीसँ चलि रहल छै सिक्स लेन आओर ओकरा बाद जे छै से एहिठाम देख सकैत छियै। तऽ ईसब चीज हमरा सब स्नेह स्नेह आब घाट दिस आबि रहल छी आओर सहयोगी जे छै से हमरा सबके सहयोग केलनि हेँ नावसँ। रिपोर्टिंग हमसब ऊपरोमे कऽ सकै छलहुँ, लेकिन जहन एहिठाम आयल छी तऽ कोशिश हमरा सबके छल जे कनि नावके माध्यमसँ कने गङ्गामे किछु दूरी तय करी आओर ओहि अद्भुत सन दृश्यके अपने लोकनिके देखाबी कि अबैवला समयमे जे दृश्य हमरा सब हरिद्वारके हरकी पौड़ीमे देखैत छियै, जाहि तरहेँ ओ दृश्य हमरा सबके एहिठाम भेटत। भव्य गङ्गा आरती हमरा सब आब सिमरियामे सेहो देख सकैत छियै। आरती तऽ होइत छै, जरूर होइत छै, लेकिन ओहि रूपमे जे एकटा व्यवस्थित रूपे घाटके निर्माण, एकटा व्यवस्थित रूपे जे छै से एकटा पर्यटनके दृष्टिए, एकटा आस्थाके केन्द्रके ध्यानमे रखैत एहिठाम एकटा अद्भुत सन संयोग हमरा सब अगिला किछु दिनमे बनैत देख सकै छियै। पुनः एक बेर बहुत बहुत धन्यवाद बिहार सरकारके, जल संसाधन मंत्री संजय कुमार झाके आओर ई एकटा अद्वितीय सन परिकल्पना मैथिलक बीचमे जमीन पर उतरतै। ललित नारायण झा, मिथिला मिरर, गंगा, सिमरिया।